छियै दर्शन करबै ना आजू दुर्गा पूजा छियै। तू गीते गाबैत रहबी, कहलियौ कि पैसा दे ने, हमर सहेली सब मेला जाइ छै, हमहूँ जेबै। देखी, हम तैयार अरे, भए के आइ चलि तऽ एलियै। पहिला मेला छियै, अखन तऽ कए दिन मेला बाकी कए छै। दिन के छोड़ ने, हमर सहेली सब नहि ने जेतै, ओ सब कुमार छै, हमर ने बियाह भए गेलै, हमे पढ़ै लिखै नहि छै, हमर सहेली आब पढ़ै लिखै छै। काल्हि खुना जे छै से जेबै ने हम तऽ हमरा साथे जइहे तू, नहि जो कोनो छौड़ी सबके साथ। नहि, हम नहि। ओहि लए ओना जे छै से हमरा समधि कहलखिन हन कि जे समधि अहाँ जे छै से समधिनी लऽ जाइ छी हमरा पुतहुके, लेकिन मेला ठेलाके दिन छै, अकेला कतहु नहि जाय देबै। तऽ सहेली सब हमर कोनो की बिरान छै? सब अपने बिरान नहि छै, समय नहि नीक छै, तू जिदियाइ छै। हमर दुलरी माय छै, पैसा जितिया दे। वाली मेला जेतै देखै लए आ हम अपने सोचि कऽ रखने छियै दुर्गा पूजा जेबै देखै लए। हम जाइ छी माय देखै लए मेला, बुझलियै? हमर भाय आबि रहल छै। ई मौगी तऽ हर समय बिलाइन हैत रास्ता हमरा काटैत पैसा छै। की दे। भऽ जाइ छौ तोरा के हमरा बेटी के हमरा देख कुछो कऽ? नहि। हम आँय? हम ई कहै छी, हमर भाय आबै छै, हम जाइ छियै नैहरा, दुर्गा पूजा अबरी के मेला ओहिठिना। भाय आबै छौ? हँ। तोरा यानी अपन कि फैसला कहिया? करैत रही, हमरा पैसा कहिया दे तोहर ने, भाय सब आबै चलि छौ? जेतै। अखनी आबै छै। अखनी आबै छै? हँ। केकरा आबै तऽ रस्ते मे। केकरा पूछि कऽ आबि रहल छौ आ केकरा कहलखिन? हमरा तऽ नहि एको बेर फोन एलै। केकरा पूछि के अयतै? हमरा पूछि के अयलै, हमरा कहलकै दाइ गे हम आबै छियौ लै लए, बस हम जा- आहा, यारे तू घर के गार्जियन आ तू जे छै से अपना मन से तू भाई के बोला रहल छी आ तू जे छै से अपना मन से तू चलि जेबी अपना मन से? ई हमरा बता। दे ने पैसा, हम चलि जेबै, हमर सहेली सब ले पैसा पैसा कथी लए आगि लागल यऽ माय, ई बताबू। जिद्दी आयल छै। पहिले रुकू, पैसा राखू। अहाँके बेटी जब नैहरा आबि कऽ मेला देखै लए जा सकैया तऽ हम नहि किया जा सकै छी? नहि गे, जो। नहीं, यो दे। रह दही। इतना दाम की रह दही ने छौड़िया, मारबो चाटा, रुक। और देना, और देना। रख। हमर गप सुनै छियै? हाँ, बोल। ध्यान दे। के रुक ने गई मौगी, की कहै छै से पहिले हमरा बात सुन। हाँ, की की कहलहुँ? कहलहुँ। नहि, हम की कहलियै ओ सुनलियै? हाँ, कहलियै जे अहाँ जेबै जे छै से भाई के बला रहल छै आ नैहरा जेबै दुर्गा पूजा। से नहि कहलियै। जब अहाँके बेटी एहिठिना आबि कऽ अपन नैहरामे जा सकै छै मेला देखऽ, तऽ हमहूँ अपन नैहरामे जाकऽ जा सकै छियै मैया मेला गे देखऽ। मैया, जे हमर बेटी करतै से तू करबी गे धछिया बेटी? तोरा आँय? लाज शरम नहि होइ? अहाँके बेटीके दखौंस नहि करै छी, अहाँके बेटी हमर दखौंस करैया। मुँह उठा कऽ 10 दिन पहिले चलि आबैया तब रोटी तोड़ै लए अरे, मुफ्तके। हाँ? ई तऽ आबै छै काज जे छै से अखन बाप छै, माय छै, भाय छै, सब छै, अखन लव लोग तऽ छै, आबै छै आ तोरा जे छै से भिखारी। हम कहाँ बिलाइ जकाँ उठल्ला जकाँ भागैत रहै छियै दौड़ दौड़ कऽ? नहि रहै, किया आबैत अखन जो रहैया? दुर्गा, अखन जे छै हम से- जाइ छी। नहि, अखन नहि, घर जो, घर जो, घर जो। नहि जेबै। नहि जाइके छै। ई मौगी के भरि दे जे छै, भरि कोनिया आगि धो देली तू। भरि कोनिया हमरा आगि धऽ देलकै। नहि, हमरा माय, आगि धऽ देलियै हम। हम जाइ छी, हमर सहेली से जाइ छै। नहि, नहि। लाबू तऽ कर। नहि, हमरा किया जाय पैसा दिअ, हम देलियै जाइ एकरा? आँय? बेटी धी छै तऽ नहि देबै? बेटी धी तोहर छियै तऽ तोहर माय जे छै से कते गो जे छै से आबै छै 500 एकदम 5 हजरिया लग। 5 हजरिया हमर माय की दै छै नहि दै छै ओ हम्मे जानबै, हमर माय जानतै, लेकिन अपना बारेमे देखियौ ने। अपना बेटीके तऽ पैसा दऽ देलियै मेला देखै केना लए। नहि देबै? हमरो पैसा दियौ। खबरदार। ठीक छै, हमहूँ जेबै मेला देखै अगर लए। भाय तोहर भिख मंगा अयतो तऽ एकदम जे छै से जायके नहि छै। बहुत अयतो तऽ खिया पिया दही अपन। नहि नहि नहि, खिया पिया के जरूरी नहि छै। एतै नहि, हमरा सब- पानि नहि पियत, एतै आ सीधे कुर्सी ना चलि दीदी जायत। गे, हाँ आइयो मैं जाओ। कर ले छी। अरे। मैं बाबू कल का आबै ले। हाथ मिला, हाथ मिला। ए, सुन ना। हाँ। मेला बहुत बड़का लग गेलै ये पूरा। बाप रे, हाँ, बड़का बड़का झूला आले है, आना आना वाला झूला जाबे छो, आना आना के करे छो। मैं हम जाइ छी जल्दी। आइ सुन, ई पहिले कहू, बड़का बड़का झूला लगलै तऽ सब गोटा अहूँ झूलि लेतौ, अहाँके कनियो झूलि लेतै रहए, फेर एतऽ आबैके कोन जरूरी रहै? तऽ की केना? मेला ठेला में नहि जेतै? आँय? मेला ठेला एतऽ एहि गाँवमे नहि होइ छै मेला? हैं, मेरे गाँव में हमरा गाँव एहन जे छै से दुर्गा मेला कतऽ लागै छै? एहि गाम खबरदार। हमरा गाँव सबमे दुर्गा अहाँ पूजा एको थोड़े बेर हमरा लागैया। फोन केलियै जे हँ ये माय, हम अपना बहिनके लेल आबै छै? अहाँ जे छै से हमरा घरवला के कहियो तऽ फोन केलियै, सब- हँ बाबूजी, हम आबै छी अपना सबक बहिनके लेल? दीदियो कर लीजियो जी, कर लिए कल गाँव जाओ ले आयो। अच्छा। आ सब यानी कि फोने हमरा करबै। घर के गार्जियन तऽ अहाँ हमर हमर घरवला पुतोहु छियै ने। आ हमर जे छै से बेटा आ हम सब चलि गेलियै हवा मे, हवा मे। हवा के अहाँ बात अपन नहि छै घर- माय, अपन मनमानी करै छियै, अपन बेटीके जेना तेना भेजै छियै। हमर स्याके गप तऽ हमर अहाँके बेटी तऽ माने नहि यऽ। केना जे छै से हमरा जब बेटीके ओकरा देखत, बियाह है, शादी कर खबरदार। देलियै तऽ ओकर खबरदार। गार्जियन भेलै अहाँ जे ससुरालमे। छै से जही रास्ता से एलहुँ तही रास्ता चलि जाउ, दुर्गा पूजा के बाद देखल जेतै। जाउ हे, कनिया लऽ जाइए, खाना पीना नाश्ता आर चाय आर दियौ गऽ, आ जब ससुर आयत आब ओ फैसला वएह करत। मतलब आब हमर ससुर गार्जियन भऽ गेलै, हमर स्या कोइ नहि छै घरके। हमर स्या ओहिना मतलब कि फालतू मे अथी करै छै। जो तऽ तू घर जो, हम आबै छी बुढ़िया से गप करि कऽ। घर जो। देखियौ माय, मैया गे मैया। हमर भाय एलै या हम क्या किछु भी दुर्गा पूजामे ई अथी नहि करै लए चाहै छियै। हमरा सीधा सलाहसँ हमरा जाय दियौ आ नहि तऽ हम बवाल मचा देब घरमे। खबरदार मौगी, आबै छै तोहर ससुर आइ हमर घरवला आबै छै तऽ ओ नहि तऽ हम अपना मोनसँ तोरा अथी करबै तऽ ओहो हमरा अथीसँ गारि देतै कथी चारि गारि चोट के देतै मारि मारऽ लगतै आँय कथी गारि देतै कथी ई घर में की सब सोचि मालिक लेलही गे? सुनिए कहै छै, बाल ने बच्चा जे छै से एते ओ तोरा बुत्ता भऽ गेलो बुत्ता ने एहि घर में 100 टा मालिक बनै छै अहाँ अलग मालिक बुढ़वा अलग सबटा। मालिक अहाँके जे दीपनी बेटी आबि कऽ तऽ अथी रोटी तोड़ैया से अलग मालिक हमर बेटी के दऽ कऽ तोरा है जर तोहर जरै धछिया छै। माय जे छै से हमरा घर के वो बर्बाद करै छै एगो माय रहै छै तऽ बेटी के घर बसबै छै एगो माय रहै छै से उजाड़बै अच्छा छै ओ धछिया अहाँ तऽ अपन बेटी के घर उजाड़ै छियै जब एतऽ आबैया तऽ किया ने भेजै छियै ससुरारि एहि दिना किया बैठा कऽ खियाबै किया छियै बोलि सकै हमर छै हमर अहाँके बेटी के नौकर छियै जे कमा कमा कऽ दे भाई बा आँय? कखनी भाई के बोला लैया जाके तक एकै बेर जे छै पिछला साल जकाँ नहि नीक हम लगै की कहि दौ माय पीना हमरे बनल। हमरा घर के जे छै से लीला जे छै से बहुत एकदम खराब होइ छै एहन हमर पुतोह छै जे हमरा बेटीके नहि देखऽ जाइ छै हमरा बेटीके देख कऽ जर लगै छै ओकरा हँ हरदम आ की केलखिन चुपेचाप भाइके बोला लेलखिन की कहै छै जे हम नहिरा एहि बेरके दुर्गा पूजा हम नहिरेमे मनायब हमर बात ई हमर बात कहाँ मानै छै धछिया जे छै से ओकर माय निराशी जे छै से मोन बढ़ेने छै बुझली आ चुप्पे चाप जे छै से फोन कऽ लेलकै हन आ तब बेटाके भेज देलकै हन जे जो हमरा बेटीके लऽ कऽ या हम तऽ अपन खेप देलियै आब हमर हँ तोहर जमे आबै छै तऽ अपन जे करे अपन पुतोहके जाए दे आ नहि जाए दे नहि तऽ मर्दबो हमरे अठीसा गारि दै छै जे पुतोहके तू कपार पर बैठे अरे कही ने तू तू जे छै से आइ ठीक छै तक माय रख बादमे बात कर ओ आइ तक बिना कहल हमर अथिए ने केलक आ ई ई पुतोह भए गेलै हमर सबके महाजन आ मालिक बेटा जे छै से एखन बिना पुछने एक डेग बढ़ाइते नहि छै आ पुतोह भए गेलै मालिक सुनू की केलकै हन मौगी चुप्पे चाप जे छै से अपन अहाँके फोन आयल रहै ओकरा नहिरासँ नहि हमरा नहि कोनो आयल फोन तोन नहि एलक तब देखियौ चुप्पे चापी केलकै हन मायके फोन केलकै हन कि बापके फोन केलक कि भायके फोन केलक कि भौजाइके फोन केलक से तऽ ऊपरवला जाने आ तब भाय जे छै से अयलै हन ओ पगला ठवा आ अयलै हन आ कहै छै कि दीदीके चल बहुत बढ़िआँ मेला लगलै आ बुझियौ सब चीज जोड़ै चितै लए सब चीज लए जे छै से आइ ई गार्जियन साउस ससुर आ अपना मोनसँ मुँह उठेतै जखन तखन नहिरा चलि नहि जेतै नहि की नहि कहतै सुन मन बढ़ू नहि चलऽ दे कोनो भी बात हो जे कोनो झोड़ा झपटा किछो होय सबटा अथी कऽ के घरमे राखि ले बुझली ने आ कहीं जे मन हमरा बढ़ू झोरा झपटा से की हेतै ओकरा पुतोहु के समझाइयो अपन जे साफ कर नहि जीते हेबे देखियौ बाबूजी ए, कनिया हम ई की सुनै छी जे सुनै छियै अहाँ नीके सुनने छियै खूब सुनियौ। सुनलियै यऽ अरे तऽ नीके सुनने छी तऽ जोर जबरदस्तीके जरूरी छै देखियौ, अहाँ एकटा पुतोहु हमरा घरमे आ ओ जे छै से अहाँ गार्जियनके नहि मानबै हमर बेटा बिना कहने आइ तक डेग नहि उठेलक तऽ तऽ अहाँ के एकटा पुतोह छै तऽ एकटा पुतोह अहाँके शौकमे आगि लगा देतै अपन शौकके पूरा नहि करियै बियाह भऽ गेलै तऽ शौकके मारि दियै दागि दियै अरे शौकके पूरा करतै तऽ ओकर समय होइ छै ओकर व्यवस्था होइ तऽ छै समय हँ। आब एहन समय केहन समय दुर्गा पूजा छियै मेला ठेला लागल छै हमर बहुत छै मन करै छै हम नैहरा जाइके तऽ हम सुनलियै? नैहरा सुनियौ जेबै पहिले। बुझलियै आ हम घरवला से बात करि लेलियै हमर घरवला कहलकै जाय लए तऽ घरवला एहनो कतहु कहि देतै घरवला कहि देतै सीधे उठि के जे ओ तऽ कहलकै ठीक छै मेला छै व्यवस्था से कहने हेतै आ झूठ एकटा फसक हमरा लग नहि बाजू अहाँ। सबटा बुझलियै ने? घर के जखन जे छै से मोटा काम होइ छै तखन जे छै से माँ ये ई काम जरूरी भेलै हँ बाबूजी ई जरूरी भेलै हँ आओर चरमे धोछिया माय सब नहि कहै नहि छी। धोछिया मे की और चीज मे अहाँ सब मलकिनी मालिक बनै छियै तऽ पुछबै माय से की यऽ बस आँय? जब हर चीज में हम दुनू जे छै से प्राणी मालिक छियै घर के गार्जियन लेकिन हमरा मैटर मे कोई गार्जियन नहि छै हमर सैया के बढ़ से हमर नहि सैया के से छोड़ि नहि हैत से एहि घरमे चलैवला नहि छै यानी अखन तू हमर आब बेटा देखियौ भी नहि हम यऽ क्या किछु भी नहि हमर भाय आयल छै चुपचाप सलाह मन से हमरा जाय दियौ हमर भाय आयल छै क्या किछु भी नहि करू ई पूजा के दिन मे अरे, बुझलियै बड़ एकरा औकात छौ। एगो उकतायल छै एकरा भाई के बोला कऽ चुपचाप एकरा कहियो जाय लए नहि तऽ हमरा मुँहसँ जे छै से भरला पाबनि दुर्गा पूजाके समय छै मेला ठेलाके दिन आ हर घरमे पूजा पाठ सब भरल छै मंगनीमे ई बताबू बाबूजी। जीते हमरा अहाँ तऽ अपना बेटी के बियाह कर देलियै तऽ ससुराल मे नहि रहियै आ तऽ उठल्लू जकाँ करने गइया गेलै माय पैसा देलक बेटी के गेलै अपन मेला देखै अरे लए मेला देखै बेटी लए जाति गेलै छै तऽ दइए देलियै गेलै बेटी जाति हम आइ दोसर के बेटी भऽ कऽ अहाँके बेटी नहि भेल खबरदार। हैं एहि साल हमर बेटी नहि छियै ककरो। अगिला साल से हे। तू जहिया नहि राम मनै नहि अलगा अलगा अहाँ अहाँ कनिया अगला साल से नहि, ए, हम सुनू इएह ने, साल मे जेबै। अहाँ कनिया एगो जे एकादशियो होइया माय कहि दियै तऽ तुरंत तैयार भए जाइ छी जे हमरा माय कहलकै अबै लए ई जे अहाँ दौड़ू, जेबै बचिया तऽ की भरि करतै? साल तऽ पाबनि होइ छै तहन हमर घरक पुतोहु की की भेलै तहन काज राज की भेलै कतऽ गेलै? सुनू तऽ भरि साल ओकरा भाय पाबनि छै होइ छै घर तऽ की घुसना घरमे जे छै से मन भौका ढौका घरमे छै ए, नीक नहि हैत घर घुसना घुसनी कहब केना तऽ ने कहबै? केकर घर मे घुसलै अहाँके बेटी के उठा के लए गेल भगा के लए गेल अहाँके बेटी के घर घुस गेल खबरदार हे एते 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 लागै किया यऽ अहाँ कनिया लागल किया कहलकै घर अरे घुसना साउस छियै कहलकै तऽ कहो साउस बेटे के छियै। बराबर छै कहि देलकै तऽ आब ओहि पर बेटे के उड़ऽ मन लगलै। भौका अध पगला टगला जे छै से आइ मुँह उठा एना कऽ कहै छै बूढ़ पुरान कन्ने गेली रे हँ ओकरा बजाउ तऽ कन्हैया हाँ ले मोटरी सोटरी ले चल हमरा ई सबके बात गोर तोर बाद में लागैत रहे चल ए, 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 सुनो बौआ अच्छा। सुनो बौआ अहाँ ई मोटरी लिअ हमरा कोनो फोन ना अहाँके बाबूजी दिस आयल है ना अहाँके माय दिस आयल है मोटरी कपार पर लिए चलि जाउ एहि बेर कनिया जे छै दुर्गा पूजा मे नहि जेतै सब बेर जे छै हे, 15 15 दिन रहै फोन करलकै मोटरी मोटी कथी बेटी के जे छै से साँठ राज कर छै हे चुपचाप सुनियो ने कहियो चलि फोन जाइ करलकै ना जियाजी कहलकै कि हँ जा ले आई हमे तऽ ओते मारा सबटा झूठ बात छै एना हमरा किया कान मे बजै एको गो छी, फोन एना नहि किया गेल। बजै छी रे? हमरा बेटो नहि ई बात कहलक ऐ कंठ में आवाज नहीं छौ तोरा हैं कंठ सूखि गेल छौ आब तोहर ससुर छौ तऽ ऐ, कनि नीचे से भौका मन भौका ढौका हँ चुपचाप जे चलि जाउ आ जा जे छै घर भरला पाबनि केला गारि तारि सुनू हँ तऽ जेबै तऽ नहीं चुपे तऽ चाप भला जेबै ने। पाबनि में कथी लए ई घर में आगि लगबै लए चाहै छी आ बजर खसबै लए हमरा जीभ जान काटि दियौ लेबौ। जीभ पकड़ि कऽ की काटि लियौ ठीके कहै देखियौ जेना जादा हमरा मन जिंदगी में आगि लागल छै तेना अहाँके बेटी के जिंदगी में आगि बेटी लगा जिंदगी में देबै आगि लागल पूजा में अगर अगर गेलही तऽ पूरा रंग रंग के तोरा रंग देबे करबो जोर चल जबर- तोरा भाई हमर उ जोर झोला जबरदस्ती। ले चल जल्दी चलू जोर जबरदस्ती चल, नहि घरमे चल, चल। करब। लोक सुनत हमर हसारत है जे हसारत के एते इज्जत के डर यऽ मार मान मर्यादा यऽ तऽ हमरा जान दियौ तोरा चुपचाप कथी के कमी जाय छौ? दियौ आ नहि जाय दियौ तऽ तू मतलब अहाँ जे छै ओनाही चलि जेबै सुन के चलि मौगी जायब। हम चलि खाइ जायब। के जेबै। पियै लए, घरक कपड़ा, फेर इज्जत ककरो लत्ता, बाल खगायल छै कि कथी के नहि? तोरा श्रृंगार पेटार तहन? कथी के तोरा कमी दै छियौ अच्छा दीदी लड़की। रुकू अहाँ दै छियै हमर श्याम मरि गेल छै टीम गेल छै तऽ बेटा के कर छियै गे बेटा केकर छै एते पढ़ेलियै लिखेलियै तऽ ओ सब पैसा जते पढ़लियै लिखलियै सब एते मोटके गड्डी देलक मुँह पर मारलक कमा के खियेलक बुझलियै जखन कुछो कहै छै तऽ मंगनी बेटा की छी की हे, कथी? देरी कथी हाथ छियै? पकड़ै छै कथी छियै? कथी छियै? लास्ट आगे कोनो गप मरद छै कि की छै यौ खबरदार सब छीन हे, छीन करब। कथी छीन छै? हमर कथी? एगो झोरा दए दे तू जे अनलह से तऽ हम अच्छा लऽ जा। ऐसे रुक हाँ, बाबूजी हाँ, देखी दीदी हमर ले दे दे यदि अबरी बेर सब मना करै छौ तऽ रुकि जो ने कोन जरूरत छौ घरमे कलेश पैदा करै कहै देखी, छी तऽ कलेश थूक दऽ दियौ, थूक दऽ कलेश दियौ। पे- थूक दऽ दियौ अच्छा सुन हमरा हे, थूक ओना नहि नहि देतै, अहाँके बेटी के मुँह मे थूक हे, दऽ देतै। अहाँ चुप रहू हम दीदी के दुनू हरदम समझाबै थल्ले पर बात यदि एक बेर बुझत नहिए गेलियै तऽ की भेलै परसा चल चल जेबै पोर साल पोरो साल नहि जायल देतै अरे हम ने कहै छी जल जल देबै ने अरे माँ अंतिम में आइते अहू बेर परसा अंतिम तक मेला में जेतै एक दिन रहतै एतै कहीं जे 20 20 दिन रहि कतेक जाइ घर छै में कलेश करबै आ कलेश तलेश छोड़ि दही सुनी माइयो तोरा कहलको लए के सुनी जाय के छौ कि नहि जाय के सुनी छौ माइयो बाबू कहलको प्रेम से आबे तऽ हुनकर सब ससुर तबे लाके एहन दाय हाँ, समझाइयो तऽ हमे देखी दीदी हम तऽ लड़े तड़े नहि एलियो हम तोरा लए जाय लए एलियो ना आब से मना करै छौ तऽ रुक जो ने की जाइ अतो मेलो छौ अतो मेलो छियै इहो तोरे घर ओहो तोरे घर देखी तऽ कते नीक समझाबै छै हम जाइ छियौ हमे जाइ छियौ हमर गाड़ी छूट जेतै समझाबै छौ समझ जो लाज नहि होइ छौ ओकर तोरा बुझली हम जाइ छियौ गाड़ी छूट जेतै जाइ हथिन अंतिम मेला में हाँ, अंतिम जाइ मेला में जे छियौ, छै ने से अहाँ जायब तू तू हाँ हमरा नहि जाल देलियै ने नैरा मेला देखै लए ई दुर्गा पूजा मे अहाँ इएह सब चाहै छियै नहि, नहि, देखियौ नहि। घर मे हम की करि कऽ राखि दै छियै अहाँ सब टेंशन